भाई, भाई, हाय, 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 हाय। सुतू ना, सुतू ना। श्श्श, श्श्श, आवाज निकालियो, आवाज निकालियो। केना चिल्लेलियै? सुनि जेतै अहाँके बाबू, अहाँके भौजाइ, बुझि गेलियै? भौजी अहाँके ओनी लगल तऽ केना चिल्लेलियै? देखू, बात ई है कि अहाँके बाबू लग हमरा नींद नहि होइया। अहाँके बाबू तेना ने ढनाक ढनाक कऽ के पादै है, एको रत्ती नींदे नहि लागैत रहैया। चलि जाउ ने। देख, देखियौ डॉक्टर मना केने है ना। अरे डॉक्टर के एखन छोड़ू, कए दिन रह। बाप के यलुआ जते डॉक्टर मना करे ओते लोक बर्दाश्त कऽ लेतै, तहन तऽ धन्य भऽ जेतै। हेलो। हेलो। पाहुन। हाँ सरोजनी जी, गोर लगती है। अच्छा निके रहो। कोना कोना फोन केलिए ओ होते रात को? अरे आई दुआरे फोन कर दिए हाँ। कि कहे कि हम आ रही है। आ रहल छी? हाँ हाँ। होते रात को आबै छियै? एकाएक मन पड़ गया, इसीलिए हम आ रही है। ओ हमर याद आबि गेल? हाँ, आप ही के याद आया, हमरो कनिया हाँ, के याद आ गया। कन्या के? हाँ। आ, नहीं, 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 रह दियो, कन्या के याद आयल तो रह दियो, अहाँ घूम के घर चल जाओ। आ, देखिए, देखिए, अरे आपके चौक तक आ गए हैं। कोई बात नहीं, अहाँ घूम के घर चल जाओ। अरे आ गए हैं, देखो। सामान वो खरीद लिए हैं। अहाँ के कन्या से दूर रह के है। भौजी, हाँ। के अभी है? अहीं के दुल्हा। हमर दुल्हा है अभी? हाँ हाँ। पूछो मर्दवा के डरे हम भागल छी नहीं रा। वएह केना ये अभी? अच्छा, रुकू, रुकू, समझाबै छी, कहै छी देखियौ पाहुन, अहाँ नहि आउ। अगर अहाँ लग रह दैके रहितै दाइ के तऽ हम केला लेबतियै नैहर में? आँय? अब देखिए, अहाँ घर देखिए। पर छोड़ दीतू ना। अब रात बिरात के केना जा सकते हैं अपने गांव? अहाँ अरे निकललो आपके चौक कैला? तक चले आए हैं। तो निकललो कैला? जब निकलो के छल तऽ हमरा पहिले फोन कर दो अरे ना। रखती है, सामान सब खरीद लिया है, आ रही भौजी है। कोई हाँ, नहीं रखती आबे है, लगी। काटती है फोन। अच्छा ठीक छै, अब जिद करे तऽ हम कथी करियै? आँय? कोनो बहाना लगा देती भौजी। कथी बहाना लगा दिए? दाइ देखियौ, पाहुन तऽ नहि समझलखिन, लेकिन अपने अहाँके बुझऽ पड़त, बुझलियै ने? डॉक्टर कहने छथिन कि कम छै एज अहाँके, तऽ करेला परहेज। हम तऽ बुझै छियै, मर्दबे नहि बुझियै। तऽ ताहि दुआरे अहाँके बुझाबऽ पड़त, अहाँके अपन ख्याल खुद रखैके पड़त, बुझलियै? पाहुन जे एबो करत ओकरासँ दूरे रहब। बाबूजी लग सुता देबै बाहरेमे। ठीक छै भौजी। ठीक छै ने? हाँ। जाउ आराम करू, जाइ छी हमहूँ, तऽ सुतै छी। देख भूज तते छलै बढ़िआँ बनल से थै थै खा लेलियै, एकदम एकदम मजा आबि गेलै खाइमे भोज। कनिया। ओह बाबूजी आबि गेलखिन। आबि गेलियै कनिया, खेनाइ सब बनि गेलै? हाँ खाना पीना बनि गेलै, बुच्ची खाइयो लेलखिन, हमहूँ सब खा लेलियै, लेकिन हिनका इंतजार करै छलियै, कखने कते टाइम लगा देलखिन। ए हम भोज में जे तेहन खा लेली से थै थै भऽ गेलै, एकदम एकदम गपशप मोन भऽ रहल यऽ। भोज खाय लए गेल छलखिन? हाँ। तऽ हिनका साँझे कहि देबाक चाही ने कि हम भोज खाय लए जायब, हिनकर खाना बना लेने छियनि। आँय? की हेतै, रहि गेलै तऽ दिने मे हेतै तऽ खा लेबै लए लै छी। हाँ, दिने मे बसिया भात सब जेबै हमसब खाय लए, कोनो बात नहि। आह। तऽ नहि खैथिन? नहि नहि नहि, मोन एकदम मौल मौल भऽ गेल खा के, मजा अच्छा। आबि गेल। हमहूँ तऽ कहलियै जाके सुइते रहै छी, लेकिन ओहि लए छलियै ओंघरायल दुआरे कि पाहुन अबै छथिन। की कहलियै कनिया, नमहनमा फेर आबि रहल छै? हाँ बाबूजी, ओ कहलखिन कि आबि रहल छै, मनो केलियै लेकिन बात नहि बुझलखिन। हम कखनो नहि टपऽ देबै ओकरा, जते ई नमहनमा बुझि रहल यऽ कम उमर छै अखन ओकरा, तऽ डॉक्टर के मना केने छै तब अथी करै छै। इएह बात तऽ हमहूँ समझलियै पाहुन के, लेकिन बात नहि बुझे। बेरी बेरी कोना कऽ कहियो, अपना लोक के लाज लगै छै ने, लेकिन पाहुन नहि बुझै छथिन। नहि बुझै छी तऽ हम टाट लगा दै छी आ तकर बाद अपन टोपैत रहतै। जा जा जा, रहतै बाहर के देख लेबै। कोन पाहुन हे ना किया करै छथिन? किया ने हम करियै? की बाद मे करतै? किछु भऽ जेतै तऽ अहाँ रिक्स लेबै से कहू हमरा। से तऽ बात सही छै, एना नहि करैके चाही, पाहुनके बात बुझैके चाही, लेकिन नहि बुझै छै तऽ हमरा की कहै छथिन? एना जे ढाठ लगा देलखिन हँ, पाहुन एतै तऽ की कहतै कि हमरा द्वारा ढाठ लगा देलकै? बेइज्जती वाला बात ने छै। कथी बेइज्जती भऽ जेतै? के सोचै छियै तब तऽ हम जाय देबै, आ किछु भऽ जेतै तऽ किया की? देखथिन बाबूजी। से कहू। एतेक सुतल रहथि, पाहुन अयती तऽ कनि मनि अपने ध्यान दिअथिन, बुझलखिन? तहन तऽ हमरा भरि राति ओकरा खिचेबै तऽ हमरा ड्यूटी दिअ पड़त जाइ। तारे की भऽ गेल, एक दिन राति जागे जेथिन तऽ हम नहि तऽ हमहूँ समझेबै बुझेबै, आबै है ने तऽ हमहूँ समझेबै बुझेबै, जाकऽ पैर रहत गऽ जाउ। ठीक छै, अहाँ कहै छियै तहन तऽ हमरा की। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ ने मनमाके, बार बार मना करैत रहै छी, अखन नहि लऽ जे उमर कम छै, आ डॉक्टर से मना केने छै आ तब जिद बान्हि दै छै। जखन ते उठतै तखन ते एकरा तऽ हम बान्हि के रखबै तब हेतै सङ्गे। तऽ आब हमहूँ देखै छी। आ गया, बाप रे बाप, मार बाय हाय, ई के फड़की दऽ देने छलै? आबिते आबिते गिर गेल। देखऽ तऽ गई माय गई। बाप, एना मे तऽ मुँहो टूटि जैते हमर। कुत्ता सब दुआरे फड़की बाबूजी लगा दै छथिन। ओह पहिले तऽ लगबै नहि छलियै, आब के नया पर एगो सीख लेलहुँ हन। हाँ, बाबूजी कहलकै कुत्ता बिल्ली घुस जाए आंगन में, ते एना में तऽ आउ, आउ। धरफड़ा के अगर कोई एतै तऽ लोलो सब टूटि जेतै। देखियौ, हटाउ हटाउ एका साला के, फेको फेको फेको। बुझत आइ सजमैनो गिर गेलै, ई कबरियाइयो जेतै आइ। सजमनि अहाँ किया लऽ के एलियै? अहे दुआरे लऽ के एलियै ने। हमरा दुआरे हमरा नहि चाही सजमनि जी। किया, खाना पीना बनि गेलै से? खाना पीना बनि के सब गोटे खाइयो लेलकै। ओ हाँ। कोई बात नहीं, अखन ने खाना पीना बनि गेलै। हाँ। आ भिनसर लए बढ़िया रहतै भिनसर, दालि भात आ सजमनि के भुजिया कनि भुजि देबै आ ऊपर से पापड़ दऽ देबै, थै थै भऽ जेतै। अच्छा, बड़ नीक, दऽ देब हम जहिना कहबै तहिना। अरे बाबूजी यहाँ छथिन ओतऽ? आँय। बाबूजी एतऽ। ओ बाबूजी के नहि खोजै छी। अरे यार, अरे तोरी के हटा के गेल त हिम्मत केना भगने त भगवा के छै। गोर लागै छियनि बाबू। बाप तरुआ, हमरा गोर लागै छियौ? हे, एना किया हरा शंख जकाँ चिचियाइ छी? किया ने चिल्लाबियौ? अहाँके बना के नै छलहुँ तऽ किया आबि गेलियै? है तऽ ई हमर सासुर है। हमर सासुर नहि, हम अपना सासुर जा कऽ की करबै यौ? सासुर जा कऽ अहाँके हम खुद बना के नै छलहुँ, अखन हम नहि जा देब अपना बेटी के। आ है। तब किया नहि तू कब हम उबारै छै? बिदागरी करे कहाँ एलियै? कहाँ एलियै बिदा? अरे रहै लए एलियै, भेंट घाट करे लए एलियै। हिनका से हम भेंट नहि कऽ सकै छियनि? आँय, सरोजनी से भेंट नहि कऽ सकै हाँ छियै? हाँ, किया नहि, जरूर जरूर, सरोजनी ने छी तऽ भेंट नहि करबै? उएह ने बात। देखियौ बाबू। बात कोनो नहि रहै, झूठो के तार के तिल बना दे। आँय, की कहू? पाहुन के जे एना करै छथिन, धुतकारै छथिन, की कहतन पाहुन? आँय, पाहुन हमर की कोनो बात करतै? शांति से नहि होइ है कि यहाँ चिल्ला के होइ है? आँय, चिल्ला के नहि करबै एकरा, बार बार समझाबै समझाबै तऽ प्यार से अथी भऽ गेलै। प्यार से समझा बुझा के अपने लग सुता लौथ। ठीक छै। कहाँ हमर कनिया है, कोन घर में है से नहि कहि। पाहुन, की तकै छियै? अरे की तकै छियै? अरे कनिया के ताकै छियै। कनिया सरोजनी सुति रहल है। सुति रहल है। ओकरा नींद लागल है तऽ सुति रहल है। हमहूँ देखै छी, सुतले छलियै तऽ हम। ठीक छै, तऽ हमहूँ जाइ छियै, सुइते रहबो। जा। की भऽ गेलै? यौ। अरे खाना पीना हम नहि खेबै सरोजनी जी, खाना पीना नहि खेबै। अरे तऽ खाना पीना खाय लए के कहैया? अरे हम खाना पीना खा के एलियै, एके बेर सुतै दिया। तऽ हम कतिया सुतै लए कहै छी। ये भौजी चलि एलियै? आहा, चलि एलियै हे। पढ़ि रहू ने, पढ़ि रहू ने, हमहूँ साइडमे पढ़ि रहल छी। भौजी। नन्दोसी जी। आँय। डॉक्टर की कहने छथिन? ए, डॉक्टर की कहने छथिन? कनिया के कम य, कनिया के कम य एज और अहाँ करू परहेज। हाँ। तऽ बात बिसरि गेलियै। तऽ परहेज नहि ने कहू हे सरोजनी जी। चलू बाहर। ए, चलू बियाह बाहर। के लिए कथी लए? आँय, आँय, इएह परहेज अहींके करै डर से तऽ, अहींके डर से तऽ अपन ननद के अपन नैहरे में रखै छियै। आँय, आँय, तऽ से तऽ- अहाँ नैहरा तक चलि आबै छियै, एहन नहि होइके चाही। आ, देखी, पाहुन, देखी। एहन नहि होइके चाही, चलू देखियौ बाहर। सरोजनी जी, केना करै छियै यहाँ? आँय, सही तऽ करि रहल छी हम? भौजी, एना कोनो कहियै। गलत करै छियै? हम लऽ कऽ जाइ छी दाइ, अहाँ चिन्ता नहि। देखियौ सरोजनी जी, हे हे हे, एके राति, एके राति। ना ना ना, खतरा भऽ जेतै, खतरा। बाप क्या हुआ रही छी के कान में कहै छै कन्नी कन्नी बतिया रहल या। ओह, हे, केना करै छै? अहाँके बना के बाबूजी। बार बार। बाबूजी, केना करै छथिन ई? सुता लथु, जाउ। केना करै छथिन? जा, सुता लथु। चलू, अतऽ सुतो। कतऽ हमहूँ सुतब? सुतै छी राति। अतऽ आउ, हैया अहाँ हमरा खोभारी नींद में नहि आयत। नींद केना नहि हेतै? हैया खोभारी में हैया देखियौ। ओहि खोभारी में? हाँ, एहि खोभारी में। हमरा ओहिमे नहि नींद आयत, नहि नींद आयत। ए, ओने कतऽ तो सुतबै? हिनका लग सुतबै। ओस में सुतबै? ओस में केना आँय? सुतबै? कथी तरिया गन गिनै छै जो ना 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 ताकै छियै? एना करै छै बाबूजी, ओहि चौकी पर चलि जइयै, दूरी वाला कथी? चौकी पर। आय, ओतै सुति रहबै, ठीक रहतै। अतो हम नहि सुतो देब, हम अपना लग सुतायब। अहाँ तऽ पादै छियै ने रातिके, तऽ हमरा पाद महकैत रहैया। कथी महकैत नहि नीक रहै? लागैत रहैया। अहाँ एहन तब पादै छी तते बम जते उड़ा दै छी से काज किया नहि होइ छै? है, अहाँ दोसर हम पादै छियै कि अहाँ पादै छी? हाँ हाँ, फुराइया। की कह ककरा पर गोसाबै छियै? दूर हो भाइ। अथी कहि रहल छी अपन। हम अपन जागल छी, अपन ई सुतत ना। कथी जागल छी अहाँ? जे आइ सोचै छियै ने से कखनो नहि हुअ देब, से बुझि लियौ। ड्यूटी भनसै हमरा करऽ पड़ै भरि राति। बाप के अलुआ ड्यूटी कर, रहो रहो, बैठ बैठ। हम हम एतै सुति रहै छी। हाँ, सुतो। बात करैया, बात करैया। हटि के रहू। हटि के रहू। सुतू। सार बुढ़बा नहि तऽ तोरा लग हम सुतै लए जइयो, बात करै जा जाइ छी कनि कनि एना। ये भाई भाई सुतू ना, सुतू ना, आवाज निकालियो, आवाज निकालियो। केना चिल्लियै? सुनि जेतै अहाँके बाबू, अहाँके भौजाइ, बुझि गेलियै? भौजी अहाँके ओनी लगला तऽ केना चिल्लियै? देखू, बात ई है कि अहाँके बाबू लग हमरा नींद नहि होइया। अहाँके बाबू तेना ने ढनाक ढनाक कऽ के पादै है, एको रत्ती नींदे नहि लागैत रहैया। चलि जाउ ने। देख देखियौ, डॉक्टर मना केने है ना। अरे डॉक्टर के एखन छोड़ू, कए दिन रह। बाप के अलुआ जते डॉक्टर मना करे ओते लोक बर्दाश्त कऽ लेतै, तहन तऽ धन्य भऽ जेतै। आँय, देखै छियै एक रत्ती कटा जाइ है तऽ डॉक्टर कहै बाँतर नहि खाइ लए, लेकिन तैयो लोक मानै छै, तैयो कोबी खाइए लै है बाँतर। हाय, हमरा अभी तक कम एज है ना। छोड़ू ना। तऽ कनिका दिन परहेज करू ना। आ ओ नहि तो कम एज है तऽ की भऽ गेलै, अहाँ हमर कनिया भेलियै, हम अहाँके हम बर भेलहुँ। जानै छियै कनिया भेली छियै। हाँ। हमहूँ जानै छियै अहाँ हमर बर छी से। हाँ, तब हाँ। कथी लए यहाँ लऽ जाइ छी? आँय, छोड़ू ने। लजाइ नहि छियै। अहाँके मन नहि करैया? कम एज कुछो भऽ जेतै तब? छोड़ू ने बाप के अलुआ, हम छियै ने ओहि लए। आँय, जे हेतै से हम देख भौजी लेबै। कतऽ है? भौजी तोरी पर सुता, चुपचाप सुति रहू, नहि कोइ बुझतै। आ सुतू कनि। देखियौ, पकड़िओ कऽ सुति रहै छी ने अहाँके तऽ बुझियौ हमरा नींद आबि जाइए, सकूनके नींद मिलैए, बुझलहुँ? ई गुंदुन गुंदुन किया ना बतियाई है के कर? सुनू ना। चबार खुलल है? हैं? आइए। हाँ। क्यों मायगे, ई तो पहुनमा के आवाज लगे है। कथी भौजी? ये ये भौजी, भौजी। हे हे हे, निर्लज्जा कहीं के सरोजनी। लाज लाज नहीं, बाहर में सुतल रहल लेकिन घर में लाज तऽ अहाँके नहि होइया। जब बहु सुतल छलहुँ आ तब अहाँ टांग पकड़ के घुसबै नहि। भीतर घुसनाइ जरूरी है। हाँ हाय, किया कि यहाँ के बीच में समझावे छै, हमर दाई से दूर रहू, लेकिन आप बात नहीं बुझै। बाप रे बाप, ई घर किस के आ त मार दे। आ बाबा भगना छुड़ाबू। आ जा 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 जा, सरोजनी, सरोजनी जी। नहीं बचा जाए के करनी है, जा। ये, ये। नहीं बचा, जा, घर भेज दो, घर भेज दो, जा निकल घर, जा निकल घर। कतऽ जइयै अखन राति? तो जा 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 बौआ हुआ। टेम्पू गाड़ी नहीं भेटतै। किछो के नहीं मिले। पैदल चल जाओ, जाओ। अरे राति के गीदड़ अरे काटि लेत। पैदल चल जाओ, जाओ ना। बाप रे गीदड़ बाप। काटि लेत गाड़ पर। जहाँ डरे भीन भेले सिहाँ पर गेल बखरा। अहाँ के डर से लड़ै छी दाई के, तो से अहाँ परेशान करले छै अब छी, जाओ। सरोजनी जी, आ, नहि अपना कन्या नंग सुतबै तऽ की भऽ गेलै? अहें नंग हम सुतब। एक थप्पड़ मारब के मुंह कान फोड़ देब हम। ई बात सब बाजब तो कुत्ता काटि लेतै बाबूजी, एते राति के जेबै तऽ। भने काटि लिअ सौंसे। जाओ ले लेकिन बच्चे चल रहो, जाओ। जाओ। बाबूजी छोड़ दो, चलो जाओ। कह दे कौन चल सीधा भेल ग आय जा, आबि कऽ अंगना में सुतैया पहुनमा कहीं के। बुझियौ, बुझियौ, शौकमे सोहारिया केलाके तरकारी कऽ देलकै। आँय, देख कते शौख अरमान लऽ कऽ आयल छलहुँ कि कनिया नंग रहब, हप गप करब, हाँ ही करब, आ से देखियौ सब हमरा बेला देलक घर से। करू तऽ करू की, जायब तऽ फेर मारि नहि खा ली। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया, किछु समझमे नहि आबैया, करू तऽ करू की। लेकिन हे, जे बात है, हमर सरोजनी आ ससुर जे कहै छै बात, ओ बात सहिए छै। अहेँ सब कहियौ तऽ, अरे कम है हमरा कनियाके एज तऽ हमरा तऽ करैके चाही परहेज, आ से नहि हम परहेज करै छियै। बेरी बेरी चलि आबै छै कनिया लग। अगर समयसँ पहिले धिया पुता ओकरा भऽ जेतै तऽ तरह तरहके बीमारी भऽ जेतै, भऽ जेतै कि नहि? ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब। अगर कनियाके रहए कम एज तऽ करल करू अहाँ परहेज। अगर परहेज केने रहबै, उमरके बाद जे धियापुता हेतै तऽ ओ स्वस्थ रहत, बच्चो रहत स्वस्थ आ कनियो रहत स्वस्थ। आ समयसँ पहिले अगर धियापुता भऽ गेलै तऽ उएह बेमारीके शिकार भऽ जायत।